अखन अहाँ सबके हमर सोशल मीडिया पर बहुत सारा वीडियो देखै लए भेटल हैत जे बन्दर पकड़ैवला छै ओकर वीडियो। तऽ किछु लोक एकरा हँसि कऽ टालि छथिन, हेँ हेँ कऽ कऽ। किछु क्रिएटर छथि जिनका सब चीजमे हेँ हेँ फुराइ छनि। लेकिन भाइजी, हम अहाँ सबके बतबऽ चाहै छी जे ओ बन्दर लेल जे हमसब लाख 1.5 लाख रुपया खर्च केलियै ने, तऽ हमर ग्रामीण बुड़बक नहि रहल हथिन, हमर गामके लोक बेवकूफ नहि छथिन। हमर गाँवमे दरअसल बहुत बेसी परेशानी रहै ओहिसँ। हमरा बुझाइ कमसँ कम 15-17 टा महिलाके ओ बन्दर कटलकनि हेँ। कमसँ कम हमरा बुझाइए जे 10 टा पुरुषके कटलकैए। किसान सबके पूरा खेती उजाड़ि दै छलैए, आलू गहूँम सबटा खा जाइ छलै। नहि आम होइ, नहि लताम होइ, नहि फल होइ, नहि किछु, नहि सब्जी होइ, सबटा बर्बाद। तहन अन्तमे ग्रामीण परेशान भऽ कऽ हमरा सबके कहि कऽ ओकरा बजबेलखिन हेँ आओर ओ बन्दरके रेस्क्यू कऽ रहल छै। आओर ई वीडियो हम एहि लेल डाललियै कियाकि अपन मिथिलाञ्चलमे, खास कऽ कऽ मधुबनी जिला आओर दरभंगा जिलामे 200सँ बेसी गाँवमे बन्दरके मतलब ई परेशानी छै, बन्दरसँ लोक परेशान छथि। सरहद शाहपुरके शायद ई घटना छै, भऽ सकै गाँवके नाम हम गलतो कहैत होइ, जतऽ एक आदमीके काटि लेलकनि बन्दर 10-20 टा आओर ओ मरि गेलखिन। आब अहाँ बताउ, जिनकर घरमे मरि गेलै कोइ बन्दरसँ, अगर ओहि गाँवसँ बन्दर पकड़ि कऽ हटायल जा रहल छै, तऽ एहिमे अहाँ सबके हेँ हेँ करैके की बात भेलै? किछु लोक इहो कहि रहल छथिन जे बढ़िआँ काज कऽ रहल छी, मतलब किछु क्रिएटर छथि 2-3 टा। भाय, कखनो भेँट करू, भऽ सकैए अहाँ जतेक काज जीवनमे नहि करब, ओहिसँ बेसी काज हम एखन कऽ रहल छी। ई हम एकटा एहि लेल हिनका सबके बजेलियनि जे हमर समाज, हमर ग्रामीण परेशान छलथि एहिसँ। हमर गाँवके लोक हमरा बहुत आशीर्वाद दऽ रहल छथि, तऽ अहाँ सबके हेँ हेँ केने किछु नहि हैत। आओर एहिसँ हमरा बुझाइए जे 20-25 टा गाँवके एखन तक लोक आबि गेलखिन हेँ जे एकर बाद हमरा ओहिठाम आबि जाउ तऽ हमरा ओहिठाम आबि जाउ, हमहूँ सब परेशान छी, हमरो सबके बहुत दिक्कत अइ, हमरो सबके काटैए, हमरो सबके बर्बाद करैए बन्दर। तऽ हाथ जोड़ि कऽ निवेदन अइ जे सब चीजमे अनकर दुःखके, अनकर तकलीफके, अनकर पीड़ाके, अनकर परेशानीके हेँ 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 नहि कयल करियौ। बातके तर्क बुझियौ, तकर बाद किछु करियौ, बुझलियै? आओर बाँकी तऽ हम एकटा चीज आओर कहब जे अहाँ सबके कोनो काज नहि अइ, कोनो कॉन्टेंट अछि नहि, तऽ अनके पएर घीच कऽ बढ़लियै यऽ तऽ पएर घीच कऽ बढ़ू, ओ तऽ आदत अइ, ओ जकरा आदत भऽ जाइ छै ओ छूटै नहि छै। लेकिन केकरो मजबूरीके, केकरो परेशानीके गलत फायदा नहि उठबियौ, ओकर गलत मतलब नहि निकालियौ। अहाँ हमर गाँवमे आउ, अगर दिक्कत हुए पता करियौ। ग्रामीण बहुत बेसी परेशान छलखिन हेँ, खास कऽ गरीब किसान सब तऽ कानै छलाह। आइ ओ बन्दर सब पकड़ा गेलैए तऽ ओ सब एकदम हमरा भरि पेट आशीर्वाद दऽ रहल छथि। आओर अहाँ सबके हेँ केलासँ हमरा फर्क नहि पड़त, हम अपन काज अहिना करैत रहबै।